इहो जिनगी कोनो जिनगी छी ककरो बड़ा बड़ा नून ककरो रोटी बनेलहुँ जिनगी जान आ फिर भी घमंड सारा दुनिया कतऽ से कतऽ हम जगह पर अरे हमर नसीब कथी लए कऽ लिखल छै एते मोटका कलम लए कऽ रे साला जकरा गाम में घर नहि बाल में खेत नहि साला की सब की कहाबै छै कमबै के तऽ लुरि छेबे ने करलो करे बा कथी बड़बड़ाइ छी रे महारानी राजनंदनी बारू तोर शटिंग आ शूटिंग फिटिंग जे देखै छियौ ने जे छौ से तोरा देहे डाम छौ टुनकी वाला खाली अपने मना रहे छै अपनो टेंशन लेने छै हमरो टेंशन दै छै कथी लए तू बड़बड़ाइ छी एना कथी भेलौ तोरा एक रति तू हमरा हथाल हम देबी तऽ कतऽ से कतऽ लोग बढ़ि जाइ छै अगाड़ी तू लेकिन ने साला दुनिया सुधरि गेलै तू अपन पटरी पर से हटि नहि भेली हम तऽ सुधरले छियै तू सुधर न पौआ चढ़बै छी से केना करबी से ये कि जे हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने गोरे गोरे गालों ने काले काले बालों ने हमें तो लूट लिया तू तो बर्बाद कर दिली हमरा तोरा तऽ इएह कामे छौ बर्बाद हम करली कि तू करली तोर मुखड़ा सुखड़ा शटिंग शूटिंग फिटिंग देख कऽ कते दिना सारी मुरही चिबाबो भात ताकै छी तऽ दालि नहि दालि ताकै छी तऽ तरकारी नहि मुरही तऽ भेटैए तऽ नून नहि नून भेटैए तऽ मरचाइ टुनकी वाला कमाबी से नहि होइ छै आ भरि दिन घरमे बैठ के एतने करै छी बाप के संपत्ति पर लुटबै छी हम्म? ए महारानी कमा के तऽ देखी ने केना छै दुनिया तऽ घुमि के देखी एक दाय दुनिया हमरा से बेसी तू घुरल हेबी हमर तऽ कबारे फूटल रहे जे तोरा साथ शादी भेलै हमर हाँ तू केना कहबी से ककरो प्यारा लक्ष्मी आबै छै ककरो प्यारा जाइ छै तू जहिया से एलही ना एते गोरा सब तुलसी में जल ढारलक और हम दुल्फी में ढारलियै ताहि लए के तू हमरा नसीब में एली हमर तऽ कपारे जरल रहे हम ही छै साला अभागा हम ही छै साला पापी हमरा नसीब में नहीं छै कुछो भगवान लिखे वक्त में छूट दे छोड़ दे नसीब में की नहीं छै नसीब में सब किछु छै तू तऽ कोरिया छी काम करल चाहे नहीं छै तू टुनकी वाला ए राम खेला कहै छै खाय बेर में सब जाने आ दे बेर में कोई न जाने हमरा कपार रहे फूटल चौड़ा सब हमरा कहै छलै कोना छी रे साला मन कोना रहता हैया छै एतऽ की भेल रे कनिया कहलको कुछो काम धंधा करते से नहीं छै टुनकी वाला का हरदम खाली घर में नौटंकी करना रहे अरे तोरे खातिर तो एते हमरा भी बेद गेल गो काका गो अरे सब दिना तू यह नाटक करबी तऽ फेर हमहूँ सब छोड़बै कखनी उ गप बाप सुखे सुखे हमरा कहे तऽ सुनत हम बाप का सुख नहीं पावल यो माय का सुख नहीं पावल यो बाबू एगो जे जी तू देखी तऽ हम कोन ठिना एकर चुपलियै इएह से नौटंकी छै दिन राति कह ए तोरा मायके बरखी कहिए देलियौ बापके बरखी कहिए देलियौ टका पैसा जे लेना छै उ कहै लए आबै छौ तऽ तू कन्ना रहैत कोन चीज के छियै एगो की कहबो काका घरवाली के देखै छी ने केहन नीक छौ कते समस्या छौ डॉक्टर ओहि दिना सी टी स्कैन करा के ले लावलियो कते बीमारी छौ ने गो एकटा बराम नहि हटै छै गो बाबू गो देखी बाहर नहि कह लेकिन एकटा बात बुझही ने गो भगवान घर में देर छै अंधेर नहि छै उ बात छोड़ ने कमाते नहि तऽ देतै कतऽ से पैसा बड़े। भरि भरि दिन तऽ ई घर में नौटंकी करैत रहै छै एकर कामे इएह छै टुनकी वाला एकटा बात कहता नौटंकी नहि ने करै छी एगो बाप एगो बाप के बदला में बाप छी छी यौ सौंसे रहे सौंसे बस्ती में जमींदार तोरा नहि करना, कनियो। काम धंधा करतै तब ने हेतै ए, तोरा आरके तऽ मुँहमे लगै नहि छौ कुछो नहि एक साल के तरकारी लाबि सकै छौ नहि कुछो दैल बेटा बेचारा हँ तऽ बेटाके बड़ा करबै ने बेटा तऽ अहाँके अपन छै तऽ अपन बेटाके बड़ा नहि करतै हम तऽ पराया घर से आयल छियै तऽ हम बुझै छै ने कुछो मुँहके बन्द कए कऽ राखू ने हम ओकरा दोसर बात मारि रहल छियै यहाँ उल्टे कहियो ने यहाँ नाटक नहीं है क्या नाटक करू ने नहि करबो नाटक, कथी रू करबो नाटक? टका डूबि जेतै रे बाबू रे। राम केलो ना कनी स्माइल हो ना, कनी पटरी के झाड़ू ना तोर मातो। नहि ढारबै, कहै लए पड़तै ना। दुनिया मे भरि दिन खाइ छियै, पड़ल रहै छियै। मुँह बंद कए के राखनु। एना करे कते दिन चलतै घर मे? राम खेला चुप न भौजी, तोरा खातिर हम दिया पड़तै देबै, लेकिन एकटा बात कहै छी। कहलकै की? कहलकै रे राम खेलन, तोहर कनिया के छौ ना। नहि कान न, हमरो कना जात रे। एकर इएह छै दिन राति के कमाइ लए एकोटा नहि अथी करै सकतै। चुप न, तू की बुझै छ? तू चुप ना। तू कथी लए झापै छी? नहि गो, लोर पोछै छलियै गो। हो बाबू गो, मन पड़ैया। कहलकै 30,000 टका लगतौ गो, कतऽ से लाबै? हम कहलियै एवरी महीना दए देबै काका के पैसा। सब दिन एकर इएह नौटंकी छै। अपना तऽ बेइज्जत हेबे करै छै गाँव समाज मे, हमरो बेइज्जत करै छै। नहि रहबो तोरा लग, चलि जेबै हम अपन नैहर। गो कतऽ जेतै, की करतै, के छै एकरा? अरे 10 माह के के नहि छै, सब छै। नहि रहतै तऽ ओहिना छै संसार मे। बाबू एगो एकर बात दोसर छै। कहै छै ने जे कहै छै साला जिंदगी झंड आ फिर भी घमंड जनी जाय, तऽ हमरा अपना जोकरक नहि देलको। हम छियौ ने, कनि मौका दे ने बाबू हमरो बजै के। कहि गो बाबू, कहि गो, कहि गो। कहलियौ कि ना अथी कए देलियौ बरखी, पैसा लेने चली। नहि कान बाबू, हे हम मांगे नहि सकै छियै। कहिया देबही गो? गो गो की करबी गो? नहि कान न तू। 30,000 टका चाहिए हमरा बाबू गो। बाबू गो, एकर सब दिन के इएह नौटंकी छै बाबू। पैसा आरो मांगतै तऽ नहि दै के छै। तू चुप रह बा, हे मारबो अपना से। एगो अपना मैत आ मनै जे छै। देबै तऽ अपन अपना ओकरे मैत से मनै हिसाब छै। मांगब, हमरा से नहि मांगब। अपना मैत मनै छै। और गो कहली तऽ बड़ी नीक ओना पछिया अपने देबो पोत। कहलियो देबो, भैरो देबो। गो गोर लगै छै गो। नीके रह। गो तोही हमर दुख सुख मे साथ दै छी गो। पछला कहिया देबी? 3,000 मे आके जेतै ने रियो बरखी करे मे। नहि करबो बेमानी गो। 3,000 बुझो ना, 30,000 ही दए दे। 30 आ 3 कते भेलो? 35। 33। 33। 33,000 तोरा दए देलियौ। मान के चल तोरा 3,000 दए देलियौ तऽ कहिया? मान के चल ना। अरे नहीं जाना छी तू रे। मान के कहै छौ चल ना गो। मान ली, बाबू गो, मान ली। 3,000 दए देलियौ तऽ 30,000 देबी तब ने 33,000 हेतौ। 30,000 देना नहीं छी से मान के तू चल ना। नहीं से नहीं गो गो, हमर घर वाली कदम में कहिया देबी? दए देबो, तू एना दे ने। तू ई ना ना या बुझली, हम घर पर जाइ छियै, विचार करबै। जाओ, कते नौटंकी करबी? शुरू मे पानि लए के मरि जाओ। मन के हे एना का नहीं मारी रे, नहीं। नहीं गो, ब्लड ब्लड काम नहीं कर छै ओकर ब्रेंड। घर वाली नहीं भेटै छै। मन तऽ कहिया कि चलि साला जेबै हम, नहि रहबै एकरा लए। चलि जेबै अपन नैहर, रहतै अपने असगरे। गो अरे माय का नमस्कार करू ने, राम क्या देना राखतौ। जकरा एते सब दुख दिन के रह लागी राखतै। जकरा एते दुख रहते, शनि रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र, जकरा एते दुख रहते से एना बजतै? एकर दिन सब नहि दिन के छोड़बै। इएह ड्रामा छै। राम जकर राम नहि या। तकर तऽ ई देबे नहि करै छै। कथी के कन्ना रोड अंगना में? हैया चलि एलै ड्रामा पार्टी दीवाना, तेरे नाम एलै। कथी के? हे ओकरा बंद न कर। एते यहाँ ओहि दऽ ओहि दऽ ओहि दऽ। अहाँ के बोलिए ने, हमरा सोया जे जखने अंगना में आबै छै बजै हाँ छै। तेरे नाम हमर बोलिया। की कहलौ? राम अरे एक दंड मिनट। तोरा। एक मिनट, एक मिनट, ए की बोलो? रे जकरा दुख छै से ने कानते, जकरा दर्द छै से ने मुँह खोल। चुप न काने छी। ए नहीं मारी ऊपर बोला ना हमरा। हम रहे तो मकान के रे। की बोलो तकलीफ? तोरे भौजी छौ ना। हाँ तकलीफ। रो ओकरा ए कान ना तकलीफ बता न तू हमरा रात में। शनि रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र 7 गो बीमारी कल के छै रो। कथी के बीमारी? 7 गो बीमारी कल के छै। जरूरी कथी तोर? 30,000 टका चाहिए। 30,000 तोरा चाहिए? चल काने छी। हाँ गो बाबू। कथी नाम छै हमर? जनरेटर है नाम आदा। पुष्पा राज। झुकेगा नहीं टूटेगा। तू चल आया हमरा घर पर 30,000। हाँ 30,000 बउआ। का ना ना हमरा सामने नाम खेला तू एक दाना कान सकै छी। 30,000 गए डायना मामा खेल से जरना रहा 30,000 तेरे घर वाले के ताकबे के पैसा के ताकबे गो बाबू ले नहीं जो जे दे छौ से ले न रे हमरो टा फरिया न रे की बात कसी मोच त नै हमरा मोच राखने छै घर में कहै छै घर में बोली कर्जा लेने से पहले से तो सदबू जे कर लेली ओकर त सदबू साला मन त कहिया की नहीं मारी हेगो एकरा कहना छै डॉक्टर नहीं कहिला मन का ए तोरा ओहन बीमारी छ नहीं बजलियो न जोर से यहां जोर से हमरो छै न मौगी साँझ का है तू आब ये घर पर देखिया मोच त नै छै घर पर राखने छै मोच 30,000 चाहिए मोच फोल्डिंग वाला छै नहीं तो किन के लाबै छै एक टका बालो कर्जा त तकर बाद मोच देखे बड़ मोच अयो हां चुप रहू 30,000 में खाली जाम दे एगो बार हमरा बीच में टाइम नहीं पास कर हमर 30,000 कखनी देबी ओ बाबू एगो हां एक साल दुआर पर ले लिए केकरो देबन के लिए तोर में दोसर नै छै तेरे नाम कर्जा देलो सुन नहीं देबी त नहीं बेमानी करबो तू कदल काने छी ओतनी कहत न तू कदल काने छी हेलो तोरा त उड़ले कौआ आरे देखै छौ तोरा की छौ एगो देखिया देबी तब त देबी ए 30,000 30,000 छै मात्र न 30,000 हमरो हे त चल आयन तू साँझ के जा घर पर चल गो तोरा त देबी की बुदे दे ए दारू नटरा रहत मगर लोर नै चुका चला फरिया देख जो न हम न एबो तू जो एगो बाबू गो दिया बुदा काइल ने दे चाल ने दे पैसा ए लेकिन मौगी हाथ चुप न तू नहीं बात न तू दिया है ओकरा हमर फरिया ते फाड़ देबै तोर कर्जा अकराब चढ़ल छ 3,000 कते लन छियो 3,000 में आके श्राद्ध में देना रे नहीं बिसरली बाबू नहीं बिसरली नहीं बिसरली ऋण खेला अथी खेला नहीं बिसरे कना कना रोड के जना कोई कहिया दे कहिया दे जा देबो नहीं बेमानी करबो समय अखनी कमजोर चल रहल दिया बुदा काइल ने दिया हमरा के पैसा लाग जो न देबो आबै छु घरे बैठी त नहीं देबो पैसा ओ त घरे बाबे हां ओ त मोछो देखली हम आ 30,000 छै 35,000 फोल्डिंग से जा जा भाषण नहीं करवा ते तेरा नाम वाला जैसे आ सके मुहे में बातें गायो देखै छी घटी के आवाज जान दे हट ना गो घर पर देबो रे मोछ देख क राम खेलो चले चले जो देखी तुरंत भैया के तुरंत रे कहै छै की करबै पैसा वाला पैसा छै ओकरा संग में की कर हमरा त गवे कहना पड़तै गो एगो वही खातिर हम टका जो ओकरा से तू ले जा ना हमरा फरिया हम काल फाड़ देबो गो फरिया आवे से पहले 5,000 नहीं देबी अखनी नहीं दिया सकूं की वाला खाली रहै छै काम धंधा करते से ना है छै लोग के पैसा ले लै छै लोग के अंगना में आनि के बेइज्जत करैत रहै छै छै कुछ नहीं बुझै छी हैं साहब आप बुझै छै बुझा नै छै तो हम ना छै सेटिंग मिलाबै छै साला सेटिंग के सबटा के काटि दै छै तार मैंने स्विच टुनकी वाला खाली एतने बना रहे छै झगड़ा एको दाबे अथी रे एको दाबे शांत नहीं रहे छै अंगना के कोई न कोई आबिते रहे पैसा ले के केकर केकर पैसा खेना छी तू अरे हम कतौ खेना छै कुछो खेना छै तोरा नहीं न कोनो अबहेला खेना ना कहै छै त अंगना में त आबै छै न कहला एक रति बेइज्जत स्माइल छै न तोरा इज्जत नहीं छौ त नहीं छौ हमरा त छै न इज्जत अरे घर वाला की इज्जत रहते त घर वाले की इज्जत रहबे करते घर वाला की इज्जत ने घर वाले के कतऽ से इज्जत सब दिन पी लै छै पौआ चढ़ा लै छै आ अपन ड्रामा शुरू करने रहै छै अंगना में कोई आबै छै न एक रति स्माइल दी एक रति नाटक तोरा नहीं होइ छौ कैल नाटक कथी ले नाटक करबो लोग के खेना छै त लोग केना के अथी करतै दुनिया लोग थोड़े न छोड़तै लोग गेलै तू कतऽ छी जगहे पर सदना यहाँ छपर आई टीन वाला घर आई पनिक वाला घर में रहबी टुनकी वाला से तोरा सोचना चाहिए ना जे केना करबो जे कमाबे जे 2 टका हेतै घर बनतै बारे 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 हम या कमेबै झोपड़ी में हम तोर दिन चल जेतै ए चिए दुई प्राणी कबे हम असगरे हम असगर गोड़ खून में कानबे मरत छिन तू त तू नै कमाबी त के कमातै हम कमा के अनबै साथ देबी तब न कमेबै असगरे हेतै हैं एक राति तोरा बोलो भरोस न देल है छ कते तू त अपने पी के त सुतल रहै छी भृंग रहै छी भरि दिन त तोरा हम की ए बाप, हम समझाबू बचना बड़ी शराबी रहै छियै एक रति स्माइल दे एक रति नाटक कर आदमी त अपने में न खर रहते भाषण दैत रहै छै एहिना घर में जो हम आज आबै छियै ओतऽ से कतऽ एना चलि आबै छै यहाँ संग संग आ जतऽ जेबै ततऽ जेबै हम गोड़ लगै छै गो बाबू हे नै लागल पड़तै घर चलू घर घर जो न घर में रह न कथी ला हमरा शनि ग्रह जोका देनो छी अहाँके दिन राति केतने रवैया यऽ चलू घर चलू घुरि कऽ नहि तऽ जतऽ साला जेबै ततऽ हम हमहूँ दिन जेबै माहुर खा के मरि जेबो कहियो रोड पर जतऽ जेबै ओतऽ जेबै कथी लए तऽ हमरा गाममे सबटा कोइ नहि नीक कहै छै अहाँके लए कऽ हमरो इज्जत नहि छै साला की करब कते समझेबै नहीं मानबै नहीं नहीं मानबै केकरो गप नहीं मानबै बाबू एगो गोर लगै छै नहीं पड़ल पड़तै प्यार तैयो ना अहाँ मानबै तऽ करब हम छोड़ू ना तऽ नहीं चलू घर चलू अहाँ कथी ले तू हमरा बर्बाद करे पर लगल पी लै छियै सौंसे गाम घिना न फुरै छियै जनरेटर भैया को गे दैया ई मर्दाबा हमरा ओना पता नहीं लागे देते एकरा छुपि कऽ देखै लए पड़तै कतऽ की करि रहल छै। जनरेटर भैया को जनरेटर भैया जनरेटर भैया हे एतऽ छै राम खेलन भैया। अरे बाबू गोर लग जो हे तोरी के त गोर लग जो भैया। हे कोना गेली अते अते बागो ए कुर्सी न हे तोरी के न त ना रुक न हे ले सुनो न बाप रे रुक न कुर्सी ए कुर्सी न ना यो रुको न हो कथि रोना नहीं उचला नहीं कुर्सी न न सुन न छै मारा मुंह में चमटा हम की जब देखै न आदमी कम से कम हे तोरी के न त बैठ बैठ भैया बैठ न एगो बैठ न तू एगो भैया बैठ न तोरा खातिर कुर्सी लावली जनरेटर राख दरवाजा पे छी बैठ न गो। ए सुन चाय चाय बना दियो भैया आयल छै राम खेलन भैया। की यौ रोज तोरी के सुझे नहीं छै भैया से कम से कम कपार पर नुआ लियो ना भाई कोनो बात छै भैया बैठ गो कोनो बात बैठ गो आ देखी ता हे तेरी के ने तर ककरा द्वार पे छी तू बुझै छी जनरेटर हां गो बा गो बा बैठ ना जा कुर्सी बैठ ना एगो बाबू गो बा उ हमने चला टर पटर गो हे हे तेरी के ने त बैठ ना तू गो केहन मुरुख छी भैया तू गो तू बैठ ना जनरेटर के कुर्सी छै जनरेटर के द्वार पे आयल छी तू बैठ बढ़िया से अच्छा ना नहीं आओ हे तेरी के ने त बैठ ना तू बैठ ना हमरे द्वार हम कथि करे बैठ गो गोर लग जा हम ए पर नहीं बैठ हे तेरी के ने त करा द्वार पे छी मालूम छ करा द्वार पर जनरेटर। हाँ त जनरेटर बिना तेल आ मोबिल के 24 घंटा 24 मिनट चलैत रहे छै कहियो न सठले बात सुनै छी बैठ कुर्सी पर तू जे काम सेल छै से काम कर। अच्छा हे त बैठ ना गो तेरी के ने कुर्सी पर बैठ ना तू बैठ ना हम नीचे में बैठ हे तेरी के भैया जनरेटर के द्वार कम से कम हमरो कदर करती रे मान ना गो भैया छी हमरा से जेठ छी बैठ रहबो रहले बात पैसा के बैठ ना तोरा हम सब मन में दुख नहीं ने त कोनो दुख नहीं गो बागो बागो हम बैठबे तोरा गाड़ी में नीचा में तू कना के बैठे छी नीचा में हमरा द्वार पर ले कर क्या दे व्यवस्था क्या सुन चा तोरा की कहना रियो हम जनरेटर बाम नहीं जाइ छै नहीं गो बाप हां भैया ई गलती बात भए गेल नहीं गो सब दिन एक ठिन रहे वाला आदमी हमरा तू गोर लाग छी 30,000 टका तोरा नहीं लगै छौ 30,000 टका कोन बड़का भारी बात जमींदार भए गेली फूक देले त उड़ गया उड़िया गेलै 40,000 टका से क्या दै चलि गेलै जनरेटर लग 30,000 40,000 नहि गनै छै रहले बात के कते कहना रियो 30,000 30,000 आ सुनै छ हां सुनै छी कहू कथि बात कनिया छी अपने कनिया छी अपने ओते राखना छै भैया जे अखनी जे कहबै से करते कते अखनी कहले कुर्सी तो कुर्सी चाय बनल नहीं कनिया त हां बनलो चाय चाय न न यार नाश्ता पहले खिया न पैसा तब बदलिए बाद में दिए पड़ते हम उ सब नहीं खेबो चाय नाश्ता नहीं खेबो हमरा ई करबो आगो बात सब चीज हेतै भैया हे पैसा के जनरेटर वाला कमी नहीं छै आ नहीं कहियो कमी रहते 30,000 40,000 50,000 लाख गनल छै जनरेटर नहीं तू तो देखते देखते कता से कता आ तोह बुझै छै जे जनरेटर ल जाइ छै कहनो रियो ना हम तो कहलिए लॉटरी ले हां त वएह मोछ देखाबै ले लियो देखी हमरा घर में छै मोछ के हमर की नहीं छै। अच्छा बिउ व्यवस्था कर तोरा दुका घर वाली छै जे 14 टा घर पड़तै अंधुन बरे बुझै त घर वाले रखना छै लाखों में एक घर वाली नहीं बड व्यवहारिक छै बड़ी अखनियो जे कहबै से करै छै करै जाओ आगो बड़ी खानदानी छै नहीं टेंशन ले तू पैसा कमेबी तू है जाना के हेतान जो मान लिए देखियो देखी भैया कपार दुखाइया ना गो बाबू गो बाबू गो बाबू बाबू उठ गयो पेटो में दुखाया गो बाबू गो बाबू गो बाबू गर्दन हो गया आ गो बाबू गो बाबू तू नहीं गाना गो आप तोरा दे छु दिमाग आ बुद्धि पैसा हमर के चित हैया आ कपार दुखाया नहीं पेट में दुखाया गर्दन नहीं देखली 30,000 आ 50,000 कत छै एटीएम कार्ड छै हमर मौगी कनिया के कुछो नहीं छल किछो न अखनी 50,000 के जरूरत पड़तै ना कन्या के लाके जेबै आ कहबै कथी कपार में दुखाइया त एक भौन मौगी के 4 भौन अपना करबै धरती भाई के छछे के ओए के अपने मन पैसा निकाल के दै छै। बुझ गेलियै बौआ बुझ धनिक वाला से अखनियो पैसा कमी नहीं छै गो एकर मतलब बुझ गेलियै हमरे में कमी मौगी खेला छौ तोरा मौगी में फेल बात तता छौ जे पैसा के तोरो कमी नहीं रहते हम बुद्धि नहीं के देतो ई बुद्धि एक दिन के वाला तू एता छी हम सब किछ देख लेलियो। हैया, येलो। सब जान गेलियो। ये लो रुक्मिणी जान गेली। हां तू या कर छी भर दिन तोर सब हम तखनी से ताल दवा देखै देख छी रहल रे छी नुका के। हमर ना राजनंदनी के देखै छी मुखड़ा सुखड़ा रे। ए ई जे एक्टिंग करते तऽ कते टका बढ़ सकते लेकिन ई सर के मन के कहत रहियो ये ना के लिए हमरा नहीं ने देखाता गाड़ि दी नीचा। सब गाड़ी में हमरा बेइज्जत कर छी मार के। बेइज्जत कर छै बहु छै जरना मारा ला दुखाइ छी मारि के हमरा। के पेट में दुखाइए आगा बा कपार दुखाइए त हे गो बा कनी कनी तोरा जका पी लिया भर दिन नाटंगी कोनो करिया। जोखरा का छी मगी चल तोरा एक्टिंग घर में सिखा दे चल काम धंधा चल करे ले। चल बुझ गेलै। सुनू एल छले पैसा मांगे ला तो कहले चल हमर मोच आता नहीं देखबी हमर घर में देखबी हमर मोच आते खेला नहीं करती अखनी तोरा विश्वास हेती है बहुते नीक केलिए। चलो हाथ बांध दियो चलो अपना घर चलो। नमस्कार हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि यहाँ सब चाहैत छी जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले एस एम 1 मैथिली चैनल के यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे यदि अपने सब चाहैत छियै जे कुछ सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।